भोट दऽ देलहुँ। प्रणाम अछि केओ मिथिलावासी, आओर हम आबि गेल छी एखन, आओर आइ भोटक दिन अछि 11 तारीखके। आओर देख सकै सरवन जी चाय लऽ के गेल अबैया, आओर हमहूँ छौँ साथमे। आओर अखन बहुत भीड़ चलि रहल यऽ, आओर बाँकी बहुत भीड़ हेतै आओर धीरे धीरे, एहि दुआरे। आओर चलू अहाँ सबके देखबै छी एगो बड़ नीक आओर दूरापर तऽ नजारा देखबै छी। चलू अनुका भीड़ देख रहल छियै, बहुत अखन अछि। आओर ई भीड़ बहुत कतऽ गेलै सर? देख सकै गाइस, बहुत भीड़ अछि अखन। देख सकै सरवान जी दैया चाय। काल्हि आओर भोट दऽ देलहुँ, आओर वीडियो बनायल नहि भेल, एहि दुआरे ठीक माँगै छी, क्षमा माँगै छी लए। तऽ अहाँ सब गाइज, एहि दुआरे आइ हम एहि ब्लॉगके फेरसँ बनायल बनबै लए चाहै छी, तऽ एहि दुआरे अहाँ सब एहि ब्लॉगमे बनल रहियौ। आओर अहाँके देखा दै छी कि देखियौ छै ने, देखै छियै देने छियै हमहूँ भोट देलहुँ अबीरदा, आओर पहिल बेर देलहुँ, हमरा बहुत नीक लागल आओर बहुत अच्छा। एहिबेर हम अपना मुख्यमन्त्रीके चुनावमे देलहुँ, आओर मुख्यमन्त्रीके कोनो एगो बढ़िआँ जकाँ मुख्यमन्त्रीके हम खोजलहुँ। आओर आब रिजल्ट आयत 14 तारीखके, तऽ एहि दुआरे आइ 12 भैए गेल, काल्हि 13, परसू 14, परसू आबि जायत अहाँके रिजल्ट। आओर एहि दुआरे तऽ इएह सब छै गाइज। आओर हम अखन घुमि रहल छी दूरे पर, आओर दूराके नजारा अहाँके देखबे करै छी, हमरा बैकग्राउंडमे की हालत छै। आओर हमर सीनरीके नजारा देख सकै छी, हमर सीमके नजारा बहुत नीक लागि रहल यऽ सीम। आओर एगो इहो भऽ गेलै गाइज, काल्हि एगो बुढ़िया छलै, मरि चुकल अछि, बहुत कष्ट छलै, एहि दुआरे बहुत अच्छा भेलै मरि गेला। आओर काल्हि कहै छै सुबहमे मरलै, एहि दुआरे तऽ इएह सब छै। आओर काल्हि दाह संस्कार भऽ गेलै, आओर हमहूँ ओहिमे कनि बिजी छलहुँ, ओ ब्लॉग नहि बना पौलहुँ, एहि दुआरे कि हर समय तऽ वएह सब मरै जियैके होइते रहै छै, एहि दुआरे देखैके। तऽ चलू, तऽ अहाँ सब ब्लॉगमे बनल रहियौ। आओर एना देख सकै छियै, बहुत अखन आबि रहल यऽ घुमै लए, आओर कुछ किछु सामानो लऽ के, आओर एहि दुआरे। आओर भोज तऽ आब 9 दिनके बाद अपना मिथिलामे अछि, आओर होइ छै परम्परा, ई चलि रहल अछि सदीसँ, आओर बहुत दिनके दादा परदादा सब करै छै, वएह हिसाबसँ एखनो भऽ रहल छै ई रीति रिवाज। तऽ हमरा बहुत ठीक लागल आओर बहुत सुन्दर लागल एहि दुआरे। आओर चलै छी हम अहाँके बाधो जायब, कनि मनि कनि धान यऽ, 2 कट्ठा कमे यऽ, आओर सब तऽ काटि लेलक आओर धान री, एहि दुआरे हमहूँ जाइ छी। हमर धान तऽ दहा गेल, एहि दुआरे तऽ जाइ छी। धान पकलै कि नहि, की भेलै, रोपलियै, आओर ओहि दिनसँ तऽ हम गेबो नहि करलहुँ। आओर बाढ़िओमे गेल छलहुँ, बाढ़िमे गेल छलहुँ, आओर ओ हमर दोसर चैनलपर यऽ, बाढ़िके रवीन रेड्डी, रवीन रेड्डी पर यऽ। आओर ई मैथिली ब्लॉग छी, आओर ओ छी हमर हिन्दी ब्लॉग, एहि दुआरे तऽ अहाँ जा सकी ओहोपर, हम अहाँके दऽ देबै लिंक, आओर लिख देब अहाँके वीडियोपर, स्क्रीनपर देखला देखा देब, तऽ ओतहु जाके अहाँ चेकआउट कऽ सकैए, आओर चैनलके सब्सक्राइब ओहोके कऽ सकैए। अगर नीक लागल तऽ सब्सक्राइब कऽ लेब, नहि तऽ नहि करब, बुझल जेतै। एहि दुआरे चलू, तऽ अहाँ सब एहि ब्लॉगमे बनल रहियौ। आओर जा रहल छी अखन बाध घुमै लए, धारीके देखब। आओर अखन तऽ 11:30, 12, 1 होइवला छै, एहि दुआरे तऽ चलू अहाँ सब ब्लॉगमे बना। हम आबि गेल छी अखन बान्ह पर, आओर देख सकै छी, आओर जा रहल छी अखन बाध। आओर बहुत देर पहिले जाइ छलहुँ रौदा दुआरे, आओर अखन रौदा कम अछि, एहि दुआरे जा रहल छी आब। आओर ई नजारा, बान्हके नजारा देख रहल छी। चलू अहाँ सब ब्लॉगमे। आबि गेलहुँ बाध, आओर बाधके नजारा बहुत दिनके बाद हम देखै छी, आओर एहि दुआरे। आओर एनुका नजारा अहाँ सबके देखबै, देखियौ धान सब अखन हरियरे यऽ, कनि मनि पाकि गेल यऽ। आओर एनुका धान के देख सकै छी, आओर देख सकै छी सूरज। आओर ई अखन कनि मनि यऽ रौद, आओर देख सकै छी केहन नीक व्यू आबि रहल अछि। आओर थालो यऽ कनि मनि हल्का फुल्का। हम तऽ चप्पल लऽ के आबि गेल छी, अखन एहि दुआरे। आओर कनि नीचो ताकब एहि दुआरे, एना भऽ सकैए आड़ि धूर छै, खसि पड़ब हम एहि दुआरे। तऽ चलू अहाँ सबके ई नजारा बादके देखबै छी। आओर अखन कम सम आदमी अछि आओर एहि नजाराके बीच, आओर हम जा रहल छी अपन खेत, ताहि दुआरे देखियौ। गेले छी सब, आओर कनि मनि हल्का पानि अछि एहि दुआरे, तऽ ई सब सुखायत पानि तबे देख सकै छी। नीचाँमे कटने अछि ओतऽ, आओर हम जा रहल छी एखन। आओर देखियौ पानिके नजारा, एहिमे बहुत अखन पानि अछि, आओर ई धान सब तऽ एहिमे राखल नहि हेतै एहि दुआरे। आओर हम जा रहल छी खेत, आओर थाल तऽ हल्का फल्का अछि, आओर अखन तऽ थाल नहि सुखल खेतरीमे, आओर खेतरीमे तऽ काफी पानि अछि, आओर आड़ि पर तऽ छेबे करल जे छै। तऽ चलू आबि गेलहुँ हम आधा खेत, आओर अनुका धान हमरा देख रहल छी बैकग्राउंडमे कि अरे वाह। देखियौ गाइस, धागा, ई धागा देल अछि, आओर ई धागाके कोना नंघब एहि दुआरे। आओर चलू उठा लै छी अखन, आओर जय महादेव। चलू एगो धागा अछि लए, आओर हमरा तऽ डरो फील होइए किएकि बहुत अथी करि रहल अछि, ओ नहि ओ समेट रहल अछि, ओ छौड़ा सब पतङ्ग उड़बैए एहि दुआरे, आओर देखै छलै से काटि नहि देलकै एहि दुआरे। अखन चलै छी तऽ थाल बहुत छै, आओर आब हम दोसर रास्तासँ आयब, एहि बीचमे तऽ थाल छै ओना। आओर अनुका नजारा देख सकै छी, ई धान सब तऽ हरियरले अछि, आओर ई धान सब पाकि गेल अछि। आओर अनुका धान देखियौ, देखियौ धान ई पाकि गेल अछि। खाली अहाँके बुझाइत हैत कैमरामे कि एहन आँय, ताहि दुआरे। आओर चलू काफी एहि समय पानि अछि, देख सकै छियै। देखियौ पानिके नजारा, काफी पानि अछि ने, आओर थाल तऽ पुछियौ मत। अरे वाह, एहि तरहके पानि अछि अखन। आओर चलि रहल छी नीचाँ ताकिके, एहि दुआरे आइ कॉन्टैक्ट नहि हैत अखन। आओर चलू अखन कोइ नहि अछि बाधमे, आओर धानके समय तऽ भऽ गेल अछि कटैवला, किएकि हमरा आरके बाढ़ि आबि गेल छलै, एहि दुआरे हमसभके लेट कटायत आओर लेट रोपायलो छलै एहि दुआरे। आओर पानि अछि, ताबे पानि नहि सुखेतै ताबे हमरा आरके कटैमे कनि मुश्किल हेतै। देखियौ केना कटल हइ, सौँसे काटि काटि देने यऽ किसान लोक सब। आओर बेमारी एहि क्षेत्रमे बहुत अछि अखन। आओर हम आबि गेलहुँ दोसर रास्तेसँ, गड़बड़ा गेलै। आओर एतऽ भऽ सकैए पानिओ अछि हेतै, आओर गड्ढामे पानि तऽ छेबे करल यऽ बहुत। अरे बाप रे बाप, गाइस देख सकै छियै पानिके नजारा देखियौ। चलू हम ओहि दने जाइ छी, खाली बड अछि अखन, आओर नहि जायब ओहि दने। आओर अनुका नजारा देख सकै छियै। आओर गाइस एहि समय बहुत दालि सब छलै, उड़ीद सब देख रहल छियै, एगो दूगो उड़ीद छलै, बहुत छलै, किएकि बाढ़िके अयलाके आओर वर्षाके वजहसँ ई सब नाश नाबूद भऽ गेलै ताहि दुआरे। आओर ई खेत सब एहि दुआरे परती अछि, अहाँके नजरमे देख रहल छियै कि परती की करतै किसान सबके गला कटि गेल अछि। आओर कोन देखियौ धान सब तऽ काफी फाटि भऽ गेल अछि, किएकि खेतमे आब तऽ धाने हेतै, धान नहि हेतै घास हेतै, बड छै घास एहि दुआरे। आओर घास अपन अपन करतै, जकर खेत ओ करतै। तऽ चलू अहाँ सब एहि ब्लॉगमे बनल रहियौ। हम पहुँच गेलहुँ, अहाँ खेतके नजारा अहाँके देख। तऽ गाइस हम पहुँच गेलहुँ अपना खेत आओर ई दादीके भऽ गेल आओर ई चाचीके भऽ गेल। चाची तऽ मनखप लगा देने अछि आओर चाचीमे तऽ बहुत नीक धान भेल अछि। आओर हमरा आरीमे देख रहल छियै धान हमरा आरीके नहि भऽ पबै हइ आओर के घासो सब काटि लै अछि आओर एहि दुआरे धान तऽ ओना हमरो हमरो आरीके पाकि गेल अछि। आओर चलू अहाँके देखबै छी, कनि मनि पानिओ अछि। आओर दादी कहने छलै शीश लऽ कऽ अबै लए, शीश लऽ कऽ चलि जाइ छी। आइ देखियौ एगो दूगो हरियरको लऽ कऽ चलि जाइ छी, दूगो एगो डमहरका लऽ कऽ चलि जाइ छी। 3 गो हम शीश लऽ लेलहुँ हाथमे आओर ई दादीके देखायब एहि दुआरे। तऽ चलू मोड़ि सोड़िके लऽ लै छी जेबीमे। आओर ई हमर धान अछि, अहाँ देख सकै छियै हमर धानके नजारा। आओर देखै छियै कि पानि अछि इहोमे आओर दुनूमे सेमे धान अछि। आओर काफी नहि भेल यऽ हमरा आरीके, दहार भऽ गेल अछि। आओर जे बात हमसब मेहनत नहि कऽ रहल छी, आओर जेहने मेहनत करबै ओहने हमरा आरीके फल देतै भगवान। तऽ चलू एहि दुआरे देखै छियै केहन अछि धान। चलू एगो हमर खसि पड़ल धान तऽ ओना नहि नीक अछि। आब जे भेलै भगवान देलकै। हमसब किएकि एगो पानि देलहुँ, एगो पानि रोपनिए कला आओर बारिश भेल, उएह बारिश भऽ गेल तऽ हम देलहुँ, उएहसँ कदवा भेल आओर ओहो कदवा सुखि गेल, पानि सुखि गेल एहि दुआरे। तऽ 2-3 दिनके बाद लगैए भेलै, एतेक हमरा बुझल नहि अछि, ध्यान यऽ नहि अछि एहि दुआरे। तऽ सुखल छलै हमर खेत सब, तऽ उएहमे कदवा कराके ताहिके बाद धान रोपलहुँ। आओर धान ताहिके बाद रौदी एहन भेल से जरऽ लागल, तऽ हमरा आरके पानि नहि भेल देल, किएकि एना कमला छै आओर कमलामे तऽ ओहि समयमे तऽ पानि सुखिए जाइ छै आओर पटाइयो नहि दैए कोइ, आओर एहि दुआरे हमरा आरके नहि भऽ पबैए। आओर जे ओहिमे लागल अछि खेतीमे तऽ ओ अपन करैए, ओकरा बाद तऽ बड़ नीक होइए एहि दुआरे। तऽ चलू अहाँ सबके ई वीडियो अच्छा लगल तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ आओर बेल आइकनके दबाना नहि भूलब। तऽ चलू मिलै छी अगिला ब्लॉगमे। तऽ जय मिथिला, जय मैथिली। खुश रहियौ, सुरक्षित रहियौ अहाँ सब। Bye bye.